नमस्कार, मैथिली कथामाला सँ हम कविता झा सबके स्वागत करै छी और ओजका एहि वीडियो में हम बताबऽ जा रहल छी जे एहि साल यानी 2026 में अचला सप्तमी या रथ सप्तमी कहिया छियै। हिंदू पंचांग के अनुसार माघ मास के शुक्ल पक्ष के सप्तमी तिथि के अचला सप्तमी या रथ सप्तमी मनायल जाइ छै। ई दिन विशेषकर सूर्य भगवान के उपासना के दिन छै। एहि दिन सूर्य भगवान के पूजा अर्चना कयल जाइ छै। एहि दिनके सूर्य सप्तमी सेहो कहल जाइ छै आओर भगवान सूर्यके जन्म दिवसके रूपमे एकरा मनायल जाइ छै। रथ सप्तमी सेहो कहै छियै। रथके मतलब होइ छै वाहन आओर सप्तमीके मतलब होइ छै सातम दिन। सूर्यदेवके रथमे 7टा घोड़ा होइ छै, जेकि सप्ताहके सातो दिन आओर इन्द्रधनुषके सातो रङ्गके दर्शाबै छै। ई दिन सूर्यके उत्तरायण होइके प्रतीक सेहो छै। कहल जाइ छै एहि एक दिन व्रत केनेसँ शारीरिक सुखके प्राप्ति होइ छै। शरीरमे अगर कोनो एहन रोग अछि जेकि दवाइ सबसँ ठीक नहि भऽ रहल अछि तऽ एहि एक दिन व्रत केनेसँ ओहिमे लाभ भेटै छै। अगर व्रत नहि कऽ सकी तऽ कमसँ कम एहि दिन नमक नहि खेबाक चाही। एहि एक दिन नमक नहि खेनेसँ 6 मासके रवि केलाके फल होइ छै। यानी रविमे जे अनौना खायल जाइ छै से 6 मासके रविके फल भेट जाइ छै एहि एक दिन नमक नहि खेनेसँ। एहि साल यानी 2026 मे अचला सप्तमी छियै 25 जनवरी दिन रविवारके। सप्तमी तिथि आरम्भ हेतै 24 जनवरी दिन शनिवार रात्रि 10:48 पर और सप्तमी तिथिके समाप्ति छियै 25 जनवरी दिन रविवार रात्रि 8:55 पर। एहि बेर सप्तमी तिथि 24 तारीखके रातिमे चढ़ि जेतै तऽ उदया तिथिके हिसाबोसँ 25 तारीखके रहतै अचला सप्तमी, किया तऽ 25 तारीखके भोरमे सप्तमीमे सूर्यके उदय हेतनि। तऽ एहि बेर तिथिके लए कऽ कोनो फेर नहि छै, कोनो शंका नहि छै। अहाँ 25 तारीखके कऽ सकै छी अचला सप्तमी, उदया तिथि छियै, पूरा दिन चलतै, रातिमे जाकऽ सप्तमी तिथि समाप्त हेतै। तऽ ई छल हमर ओजका वीडियो अचला सप्तमीसँ सम्बन्धित। हम आशा करै छी जे ई वीडियो अहाँ सबके लेल यूजफुल रहल हैत। हम मिलै छी अगिला वीडियोमे, तामे तक जय मिथिला, जय मैथिली।